बाप गोर लग जा बाप। रे के छै? गोर लग जा बाप, दुइये गो तो पी लिया, नहीं मारा हमरा। कनिया देखो कथी क के एलो, ई दारू पी के एलो। जो चुप मौगी। रे कोढ़ी दारू पी के एला हमरा का चुप मौगी डर गे माय। कौन मास तोरा याद न हो? कौन मास कत्ते गेलै मर्दा नयो साल के दिन में घरे ना आया अबुक बचर खसवा के तब देखबी छी। नया साल में लोग घरे रहे, एकरा तो एक रति फिकर न आया अबुक बजर खसवा के तब ओकरा देखबी छी। आई झाड़ुए ललाई भूत पूरा झाड़ देबी। आई जे नया साल में जे जमल होता छा सब डीजे पर डांस करी बजा बजा कर नाच जे करी छले, हमरा तो नाच कर नहीं भेल लेकिन देखली। ए कत गेली अहाँ? कभियो नहीं देखी छी दुहार पर। ये ना कैला अहाँ फटियाइ छी, पहिले कत अले से पहिने कहू। हम केला नहीं फटियाओ, हम तो फटियाले छी, तू केला नहीं गरमाई छे? कथी चढ़ा गेल हवा? कहीं को अकल नहीं है, कहीं नया साल के दिन में लोग घरे रही बनाबी से लोग खाए। अहाँ भर दिन जेना बौएबै त हम सब कथी घर में भुखले रहबै? ए त घर में हम बनेबी कि अहाँ बनेबै? त ला के देबै तब ना बनेबै। गोभी हो, आलू हो, प्याज हो और सरलावा टमाटरो हो। सरलावा टमाटर त लैली ओना कैला बाजार से सरलावा टमाटर उठा के। तोहर बाप जे रहो फटलावा रुपया देने ने तही के ले लियो, बुझली? त हमर बाप देने रे फटलावा ढुआ तो के हाथ टमाटर सरलावे किन के लेबै? फाटल ढुआ त बनत सरलावा टमाटर दे। तो तोरा चाही कथी तो से कह। खांसी के मांस चाही 5 किलो, मुर्गा के मांस चाही आ मछली चाही। गे केला हमरा हार्ट अटैक दै छै। कोनी बा तोरा हार्ट अटैक होई, हम त कहै छी तोरा दिल के दौरा पड़ जाओ, नहीं आन के दै छै। त कमा के के खेते तोहर बाप? बावे से मांग लेबै की भ गेलै? जल्दी जा पहिले लेके आओ, बड़ फटके छी तभी से दिल के दौरा पड़िए। जाइ छी हम मरला। ए सुन लिया कथी कहलिए? कथी? खांसी के मांस ल ले, मुर्गो के मांस ल ले, मछली सेहो ल ले। देखिए एगो बात हम कह दै छियो। कथी? मुर्गा हम मरला हवा लेबू सस्ता देही, बुझलिए? त मुर्गा के मारे के खाही ना कि जिंदे के खाही? खाली मारते रहे हमरा, ले आन दै छु हम। जाओ लहसुन राती ले ले आबादी। आ ठीक है। बजर खसुआ कह के लाभू काल में खिचड़ खिचड़ जेना हम ही खैबी अकेले। अरे लसिया कथी कथी कहल कि पहिने माछ कि पहिने मुर्गा बिसराइए गेल यार, फेर जाके पूछब। बाप रे मर्दावा गेलै मांस सब लकावे, हम त आइ बहुते के खैबे। खसियो के मांस लते, मुर्गो के लैते, मछली सेहो लैते, एते खैबी आइ कि बाप रे हम जाइ छी सबके कहबी घरे घरे हमर घर वाला गेलै एते चीज लाबे। लकैती त कखन एती लेके? गे के दिए? के खलिया हाथली डोले के खलिया के छोड़ ना। के दिए? कथी कथी कहली हम बिसराइए गेलियो। पहिने मुर्गा तोरा दिल के दौरा पड़े, तोरा कहलो मांस लेके आबे, मछली लेके आबे, मुर्गा के मांस सब चीज कथी लकैलिए? बिसरा गेलिए हम। कत ध्यान छल ग? एक बार और कह दू हमरा। मुर्गा के मांस ला ले 5 किलो। मुर्गा के? हां हां, आ खसी के सेहो ला ले। कै किलो? 5 किलो। आरो? आ मछली सेहो ला ले। मुर्गा, खसी आ मछली। हां मरला हवा मुर्गा। ये आ लहसुन प्याज बिसरब नहीं। परेशान क क ध दिया हमरा। कोरी बा अरे रोही कत कत ध्यान तू अब ठके हमरा। कोरी बा के ध्यान रही कहां ने कहां, कादन रास्ता में बिसर जाई रे। हम तो सब खेला जानै छी। नया साल अइलियो। ए नया साल अइलियो ने, अत्ते पियब ने अत्ते खाइब के बाते छोड़ ने, नया नया माल सेहो पटाएब। नया नया लड़की सब पटाएब। हां दोस्त, माल सब पटाएब। हां आ कथी कहलियो? डीजे पर ठुमका लगाएब। चलू ठुमका लगाएब आ एक कार्टून बियरो मंगाएब। ढुआ हवा ढुआ रखने छी, ढुआ लगा टेंशन लै छी। हां तो भ गेलै त। चलू ये बात छलै, चलू रे। हां पार्टनर बड़ खुश बुझाई हो। हां केना खुश होते छो? ए खुश की हो हम रे, की खुश हो? कथी भेलु? हमर घर वाली माछ लेने आए 5 किलो, 5 किलो खसी के मांस का, 5 किलो मुर्गा के मांस, अत्ते कह देलक कि हम बिसराइए गेलियो। रे अत्ते खैतो तोहर घर वाली, अत्ते खैतो तो हाथी भ जेतो तोहर घर वाली। रे भाई ओहन बात नहीं बात रे, पातर ही तो ओते मारिया, मोटा जेतो तो हमरा पीटे देता रो हाथी जी का। मोटा जेतो ने तोरा कन्हा पर उठेतो सोझे ल के चल जेतो, चलहु ने पड़तो। एना के करे ने भैया, चला अपने सब पार्टी मनबै छी घरे छोड़ दो, नहीं खाती नहीं खाती अपना सब चला पार्टी। तो हमरा जे अभी देखी छी ने भेटल छियो से देखबो नहीं कमे, हमरा ऊपर भेज दे सीधे। रे उ बात छोड़, उ बात छोड़, हम दुनु जाइ छी पार्टी मनाबा, तहु चल हमरा जरे पार्टी मनाब। आ पार्टी में कथी सब है? रे माल है, बियर है, जेहन जेहन कहबे तेहन तेहन माल है। अरे सार तो सब तो फटीजर, तो सब तो फटीजर जिगा लगे छै। अरे 1 जनवरी है ना, फटीजर बनबे करबे कि की रे? हां चल ना हमें सब जरा चल। कथी जाय छै ते घरे के फला हमें एगो रेड बुल दी है। रेड बुल ले रे तोरा लगे बियर रखने छी ओते बाबा। अरे घर वाली के, अरे घर वाली के छोड़ ना, चल चल रे रोक रे आबै छियो। 4 गो से भई तू कि ना? भ जेतै भैया, भ जेतै। 4 गो से बहुते भ 4 गो से केना 2 गो आरो मंगो ना। सर तो भूखर छे है। अरे आइ नै पीबै त कहिया पीबै? पीबै कहिया? काल नहीं पीबी, परसों नहीं। 4 गो कम भेलै। ले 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 स्टार्ट कर दे। एक बेर कथी करै छे? एक बेर चढ़बो पड़ी है। केकरा? अरे भाई रे चढ़ो न, चढ़ो भगवान के सब चढ़ो। अरे सर के सब हीरो पार्टी जमैने है ये उजे रहो तोरा ही पटा देने। क्या हो गेल ओकर? आ भाई बैठ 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 बैठ। ले ला दही भाई, एगो बोतल दही। रे भाई हमरा लाग गेल, हमरा जाय छै बहुला। अरे भाई 5 किलो माछ सब किने के चलो। जाय छै हम बहुला। अरे माछो कहने छलो, खसियो कहने छलो। पूरे पी रे राख तो आप आब हम जाय छै बहुला। रे उ बहू के गुलाम है, जाय दही जाय दही ओरा। ए कनिया कत छियै? कथी भेल कैला ना चिल्लाइ छथिन? कत गेलै उ हमर उ छोरा जे है से बिगड़ल जे है से औलाद हमर। हम की जाय गेल एक भोरे गेलै माउस लाबे, अभी तक नै लेलक। या तो हमरा से पैसा लेलकै या हमरा से जे है से 10,000 रुपया लेलकै। कहलकै घर में कहलकै मछली आनै ले, मांसो उंसो आनै ले, तो हम दऽ देलियै 10,000 रुपया। कुछो नै लेलक अभी तक, सबके घर में बनि गेल। तो हम बैठै छी, हम बैठ के इंतजार करै छी। हां गोर लग जबा। रे रे के छै? गोर लग जबा। रे तोरा हम 10,000 रुपया देने छलियौ हो, तू हमरा कहलियै घर के लेल हमरा मछली लऽ जाय के है, हमर कनिया मंगौने छलौ, तऽ तू कैला जे है से नहि लऽ के गेलियै अभी तक? ई दारू पी के एली ह, ई अच्छा वाला बात होइ हौ? बाप कौन मछली, कतऽ के मछली? तो विशेष वैसा है कौन मछली? ई कौन मछली, कौन मछली? रे तू दारू पी के एलियै रे? नहीं बाबू बियर कौन मछली रे? तोरा हम पैसा देने छलियौ मछली आने ले, तू दारू पी के ले रे? बाबू दुइये गो तो पी लिया, नहीं मारा हमरा। उठ उठ उठ, कहियो पिए नहीं छले तू। उठता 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 नहीं ले लो माछ हम लोग। उठ ए कनिया, कनिया देखो कथी कऽ के एलो, ई दारू पी के एलो। पाई देने छलियै ये मछली मांसु आनै ले, आ ई सब पाई के दारू पी के चलि एलो। देखो एकरा सब इनकरे करदानी है। जो जब मोगी रे करी दारू पी के एला हमरा काछ चुप मोगी डर भर नहीं होय। ई हमरा कह दैया कि माछ ला मसला कौन बाबू घर साल हम। हमरा समाज में एते इज्जत प्रतिष्ठा है, तू जैसे दारू पी के एली है, लोग देखी त कहे कि फैमिली से एना है ओना है, तू जैसे दारू पी के एली है, केन केन शर्मनाक वाला बात है। बाबू हमरा हम अभी छली घर है, हमरा उछरा चोखना सुखना मिलकर लऽ गेल पी ले। तोरा सबके जे मन होइ हो से कर, तोहर परिवार हो, तू केना घर चलेबे नहीं चलेबे तू सब अपन कर। हम जाइ छियौ, हमरा फर्ज छलै पैसा दे के, हम तोरा 10,000 रुपया तू मंगने छले, हम तोरा दऽ देने छलियौ। पैसा तो उड़ि गेल, ले हम जाइ छियौ। बाबू पैसा तो उड़ि गेल। रौदो कते भऽ गेलै। बौगे गे ओना मेरा डोका जी का मुंह बबै छी हैं? हम आइ बाबू हमरा बात कहलको तोरा बे कैला सब गलती तोहर। आइ हमरा हमर बाप बंद पिटेल कैला रे करही बा। तोरा कहलो माउस लके आबे कि तोर बाप पितलो त हमरा कथी कहै छै? आय हमरा आइ गर्मी लागल हो बेसी, त हम झाड़ देबू तोर गर्मी आई समझ ले। माउस का आई पहले इधर आ। ये मैं कौन माउस तोरा याद न हो? कौन माउस? हम तो दारू पिए गेल छलियै, माउस कतऽ गेल सारे? दारू पिए गेल छलियै? दारू पिए तोरा तोरा मांस करे लाल की तरह दारू पी लिया। केकरा जरे गेल छलै गे? केकरा जरे? गे माइयो कथी भेलै? ई के छलै? हाँ, ई बस एकरा जरे गेल छलै दारू पिए। अरे चुपना रे बचा रो। सबके भोग के मारे भौजी कलम मारै छी हमरा सबके, कलम मारै छी। झाड़ू मार दो जाके मन करैया। अते सुन्दर साथी भाइ र भाभी त कलम मारै छी। हैप्पी न्यू ईयर। पी के आवे हमरा ला नौटंकी करे करी बा नहीं लेला त तू नहीं खा जाइ छै, घरे में सुता ना खाए देबो नहीं खाए।